केकर कहाँ पाप ओकरा पेट में पल रहल है ना जाने केकरा तर मुंह मारने हो हाँ? देखे में तो लगे छल एकदम सार के अभिये तेल खत्म होई के छलै हाँ? कालिए मैं के जे पेट्रोल पंप पर तेल भरा ले त कहलके ना चल आगे पेट्रोल पंप है कहाँ मेरे पेट्रोल पंप या तोर ई मंगरुआ जे छै ने ई छौड़ा केकरो बात के वैल्यू करै छै बात के वैल्यू करै हमरा कहै छै हाँ? लड़की वाला दूरा पर जेबै ठेले त की कहतै कन जे एते औकात नहि जे गाड़ी में तेल भर के जानै ना छी ठेल हमरा देलक। ई जे छै से मन के बात छलै जे गाड़ी से जेबै तीनू माय बेटा रे ठेल ला देह में ताकत नहीं हो पावर नहीं हो पकड़ रहा हैंडल हम पीछे से हम पकड़िए चलावे में होय छै आ घीचे में नहीं होता ई टुनकीवा मंगरुआ सब दिन के तेहने से हमरा में कौन गलती है के कोन गलती रे तो कहली तेल भरा के रखै छै दू दू सौ के की करतो छोरा सब साथी इधर से उधर न रहबे आब घूमे जे कह आ दान दक्षिणा जे ओकरा तिलक कहबै एते दैला जे हम हम तऽ आखिर बेटा वाला छियै ने रे वही ने। आँय? आ बेटा वाला जे छै से हरदम ऊँचे बात करै छै आ आ एना कहतै के जे जे ठेल के गाड़ी लऽ जाइ तऽ की कहतै कते घटिया कहतै आदमी जेकरा तेल के रुपया छै 50 से जे छै से रुपया एते चल, चल। बड़ा दान दक्षिणा मांगे तऽ ला हम घूम जाइए अरे घूमी कथी चल ना रे टुनकी बा टटी बा चल ने रे घूम जाइ छै देखी तऽ हट देखी ठेल लागे ठेल, देखी। समरबो से ना धक्का मारि दिना रे हमरा सब की कहते रे ई एले हम बेटा के रिश्ता तय करे ले आ गाड़ी के ठेल के लऽ के आबै छै हल्ला न करना भला न करना अरे, सुन पीछे ने, जाके गाड़ी लगा हमरा देबी। टांग दुखा गेलो हम बैठ जाइयो देखी जे गिर जेबे गे चल ने रे कते दूर जे छै से हम जाने नहि छलियै जल्दी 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 की करबी आ गिरा देबे तऽ तू फेर बेटा सरवला के मारबै जो चल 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 घीच ओबे ना करै छै गे घीच ना रे घीच बाप रे चल रे हां सुने जेना जेना बात के सिखलियो हन ओतनी बात बोलिए हैं आ दान दक्षिणा के जे छै से हम गार्जियन छियै ने रे हम बेटा वाली छियै ने तऽ हम जे बात लड़की संस्कारी है कि नहीं अरे कहलकै हन तऽ जे छै से गाँव वाली काकी जे बड्ड देखे नीक ई लड़की सुंदर नहीं देखल जाए ओकर व्यवहार देखल जाए लक्षण देखल जाए हँ रे तऽ हमर हम पर पुतहु छियै जे देखबै हमरा सेवा पानी करै छै कि नहि हमरा बेटा के करतू करै छै कि नहि तब चल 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 बात करिए हुए पर चल हां तनी सरिया दै छै की ए कुटुम आवे वाला है जल्दी जल्दी राख ने साइड में नाश्ता तैयार के ली हँ हँ करै छै घरमे तैयार कनिया उतर रख उतर रख ऐसे दही ना ऐसे दुलरुआ बेटा करे शोक मार ओकरा गरिया के गरमी सहलो नाही जा ओ बाबुआ के मैया जे बड़ा होशिया आगे माई हौले ये बियाह अभी थोड़ी सेट भेल जे गीत गाबै छै बराती में थोड़ी एलियै देखे लेल घर देखी में तऽ याद कर छलै जे हमरा बेटा के बियाह में गइबे रे पहिले रिश्ता फाइनल होतै तब ना ये घर है हाँ गोर लगै छी समधिनी प्रणाम प्रणाम करै छी हाँ, हमहूँ। हाँ, प्रणाम प्रणाम खुश रहू खुश रहू बैठना बैठना हाँ बैठे जा जा बैठो ना हो बैठना भाई हम बैठू हाँ बैठना हाँ समधिनी के अहाँ के देखै छी हलचल में आ समझ कहाँ गेलखिन हन अरे ओ गेल छथिन काम करै लए बुझलियै बाहर रहै छथिन गेदाय गेदाय जेकरा बेटी के रिश्तेदार है से जेते काम करे ला छुट्टी ने कऽ देतियै रह कऽ ले ला अरे बाबू के हम फोन कऽ देलियै हन एते दू आबि दू रहल दिन है लागि कल जेतै। के अच्छा अरे सुनू ने बाहर रहै छथिन तऽ ताबे कहब अपना रिश्ता तय कऽ कऽ राखब हाँ। आ तकर बाद हम आयब दीनी कहू ने अहाँके माय आ बेटा दुइये गोटा के तऽ देखै छियै तऽ टोला मारा में अड़ोसी पड़ोसी नहि कहलियै जे आइ हमरा बेटी के रिश्ता आबि रहल छै अरे समधिन यहाँ बात नहि बुझै छियै आइ काल्हिके युग जमाना कते खराब छै से नहि बुझै छियै अरे आ रिश्ता तय करबै आ ताहिमे जे टोला पड़ोस आ लोकके बजा लेबै आ नजर गुजर कोइ लगा देतै नहि अहाँ बुझै छियै दाइ से गे सब? दाइ ई टोना मनी वाला अरे कथी नजर बोलै गुजर छै? के कोन बात है my आय रिश्ता तो दिल से दिल मिले है बस लड़का अरे लड़की पसंद अहाँके है। देखियौ अरे जे ओ समय समझ नहि है गेल आब। रहथिन हमरा बेटा के रिश्ता लऽ कऽ तऽ कते हम भरि गांव लोग के टोला मोहल्ला के कहै छै भरि गांव के लोग के हम जमा कऽ के समझी रखलियै नहीं सुनू ने अहाँके हमरा से रिश्ता करे के है हमरा बेटी से हमरा से कुटमैती ए जोड़े माय, के है तू तऽ बुढ़ा गेलै तैयो ना बुझै छै। आकि अहाँके टोला मोहल्ला लोक से करे के भड़का है, दै छै से कहू। भड़का से कऽ पूछक ना भड़का दै लड़का नहीं मेन बात है दै दिया हाँ। पटाइन ने खाइत होते बुझै छै दै दिया केकर होई अरे अरे बेटा हमरो पटाइन से- ए के बात बौआ नहि। ई सब छोड़ अथी चाय पानी आनि कऽ दहुन नहीं। दहुन पानी उनी दहुन कनि गरमे आयल छथिन ताहि दुआरे ना बजै समझी ये केना केना समझी एली नी। बौआ केना केना एली के छथिन ई? ऐं, ई हमर जे छै से छोटका बेटा भेलै ई हमर बड़का बेटा भेलै कहू बौआ केना केना एली आँख है कि कथी आलू के फाट है आँख में पट्टर बांधने देखलिए ना मोटरसाइकिल से एलियन कि केना एलिए अरे केना बजै छियै तऽ ये रास्ता केना- समधिनी के देखा हूँ पहली बार मोटरसाइकिल से पहली बार समझी ने हाँ। फिल्मी दुनिया के अहाँ लोक छी तऽ अखने कैला सुनबै छी बाद में सुने भतखै अतखै बेर में अखन लोक ने ई सब ये सुनबै छै एलियै ते अहाँके कहै छियै। एते जोर से बजै छियै टोला पड़ोसा के लोग सुनते। मम्मी, में दिक्कत नहीं ना। यो मम्मी। मेन बात ई है माय, के? माय नाश्ता हमर करो, नाश्ता संगीत करो। से टीचर बनल है, संगीत के टीचर है, म्यूजिक के। अच्छा, म्यूजिक तऽ टीचर गीत एक पर एक गावे कलाकार है। कलाकार छथिन। लिअ नाश्ता करू। अखन कहियो कनि गावे के कलाकारी अपन रखू। समधिनी, अहूँ करू नाश्ता। नाश्ता करू। के हम तऽ केने नहीं छलियै, नहीं, हम अहाँ सब तऽ करू। अथी खेने हमसब छी, अहाँ सब खबरिया भेलियै बहुत ने। दूर से। आइ मे हाँ गे बौआ। ई लड़की के में है? अरे हमरा तऽ शौक बुझाइ पड़ै छै, शायद लगै छै सतवा में आर छै कि नहीं, टोला। सुन न, आँय? लड़की के अगर माय है तऽ लड़की के माय के दांत ऊंच हेतै, लड़कियों के दांत ऊंच होतै। रे बौआ। हाँ माय। लड़की के दांत ऊँच हेतै तऽ की हेतै? दान दक्षिणा तऽ घर से मिल जेतै ने, आ लड़की के दांत ऊँच छै तऽ सजमनि छिलै में जे छै से काम हेतै, खुरचन नहि खोजऽ पड़तै। से बात तऽ ठीके कहै छै। हाँ। आ जब बियाह भऽ जेतै ने, दान दहेज ज्यादा देतै ने, तऽ हथौड़ी से ठोका देबै दांत के। ए, कथी बिसुर बिसुर करै छियै? ना, बिस्कुट दिया बतिया छै। ले ने बौआ, लिअ ने, खो। खाओ ने। माय, खो ना, बिस्कुट खो की ना। नहि नीक समधिनी, बिस्कुट अहाँ छै? खाइयौ। नहीं, अहाँ खाओ ना। नहीं नहीं, हम सब नाश्ता नहीं, कऽ नहीं, लेलियै। अहाँ सब हन। समधिनी, खाओ ना, खाओ। देखियौ। प्लीज मम्मी, खा लिया ना। एगो बात सुनिए ने। खा ले, खा ले, प्लीज। खा। खा नहीं, लेना नहीं, के, खाओ ना अहाँ मम्मी सब। खा, जब तक खाब समधी नहीं जे आयल रहथिन ने बेटा के रिश्ता लऽ खा कऽ। लेलियै। जब तक खाब नहीं, तब हम खेबे नहीं। हेलो रे बौआ, हमर बेटा। बौआ नहीं खेते, अहाँ खाओ ना। अच्छा, हम खाइ छी। झूठा कोई नहीं केलकै हन, झूठा। जब आखिर नहि, अहाँ बात छै झूठा के, खाओ ना झूठा अहाँ सब। कोई नहीं केलकै, खाओ अच्छा ना। छोड़ियौ छोड़ियौ, मैं लिअ, अरे मैं हम देखियौ, अखनी अहाँ नहि छोड़, खाइ नहीं छियै तऽ अगिला नहीं रिश्ता। खेते, छोड़ दे बात खत्म। केहन नाश्ता बात लऽ जाओ, करै लऽ छी? जाओ। कोई लड़की के आइ, बजाओ। खाओ ना, ना थोड़ी लड़की के होइ छै। बजाओ। केना खायब? समधी जे गेल रहथिन ने बेटा के रिश्ता लऽ कऽ, तऽ हमसब सब मिल कऽ साथे खेलियै अरे रहे। एना नहि होइ छै, हम ओहो नहि धोने छी, हम कोई बात नहीं, बौआ रिश्ता अथी हमर नाश्ता लऽ हमर जाओ। नाच को देले होय। ना, ना, ना। जाओ, मम्मी, लऽ जाओ। जब समधी निकल लड़की के बजाबू, नहि, लेट नहि। भऽ गेली। अरे बजा लै छी, खाओ ना, केना करै छी चलू अहाँ सब? लड़की के बोलाओ और अपन अहाँ जे छै से बिस्कुट अहाँके अपने स्वागत रखू। एना नहि होइ छै बिस्कुट स्वागत। तब कैला हम आनलियै? तऽ खर्चा किया केलियै से? अहाँ नहि अहाँके खा कहै छी, दिल से दिल मिले है अरे ना, तऽ दिल लोक से बुझलियै हम, अहाँके दिल हम हमरा से बेटा ना मिले वाला, खाइए। हमरा खानदान से, हमरा घर से। सुनू ना, वएह ने। खानदान के बात नहि छै, पहिले की अहाँ हम सब सब ना एतेक मिले जे- वाला। सुनू। हम सब अलग वैरायटी में रहै छी, अलग अथी में अरे दुनिया में सुनू, अथी पहिले रहै छी। अहाँ सब जब ओते करऽ लगबै तऽ ए अगला मैं दिन तऽ भकर बाकिए भकर छै। नहीं कर, खाना हो तऽ खा लेने तऽ मना हाँ, कर। देखियौ। मंगा बौआ के, हमरा मंगलवारी अछि आइ, तऽ केना खेबै से कहू ने? आइ मंगल दिन छियै ने समधिनी, अहीं पहिले कहियौ। हाँ, से तऽ आइ मंगल दिन छै। नहि छै से कहू, खाउ ना अहाँ सब। जिद नहि करू। हाँ, जिद नहीं कर, चल खाओ। हाँ माय, माय। की? चलि आयल बेचा लगे। आ बैस बौआ, बैस। आइ लगे बुची सब। बौआ। सबके प्रणाम करू सबके। तू ओहि पर चलि जा आ कनिया के कनि हमरा लगन बैठल खुश रहू। बियाह हम करबै कि तू करबी? ताहि दुआरे कहलहुँ, ओन्ने से साइड से तू रह आ एने से हम रहबै, बीच में बैठा नहि रहे हमरा पुतोहु के। कनिया, एतऽ आउ अहाँ। अरे जा दो, माइक जे कहै छै कर। हाँ। अच्छा जाओ। बौआ, और और एने के लऽ ले कुर्सी। खाओ ने कनिया, बिस्कुट खाओ, आखिर तऽ हमर पुतोहु है। नाम आर पूछी ना, नाम की भेल? बिस्कुट खाओ ने। माय, केहन बात कहै छी? रे। एगो बात कहियौ ने? हाँ। देखी, हमरा एहने लड़की चाही जे बढ़िया साड़ी में पूरा बदन के ढकल होय, आ एगो एगो लड़की देखबी छोट छोट कपड़ा पहनले, तऽ वहाँ लड़की हमरा नहीं पसंद। रे, तऽ जेहने हमर मोन रे ओहने भगवान हमरा पुतोहु जे छै से फिर खोजि सिया कऽ पहिल, लेकिन कटिंग देखे छी कते नीक। कटिंग। सुगा नहीं तऽ ठोर है। कहानी में छै, कहै छै आ गोर नाको देखे छी कते गोल मोल हाँ, है। कहानी में छै। आँख में कजरौटा नहीं। जे गोर छै तऽ गोबरा चोर छै, हमर आ बेटी कारी सब छै तऽ गुण श्याम के के आदर दुलारी छै। छै। बुझलियै? कनिया, देखियौ, आ पुछियौ अहाँके नाम। नाम की भेल? शनिचरी कुमारी। और बाबूजी के नाम? हाँ, बोलू ने। बतैयौ ने, संकोच केला करै हाँ, छी? लजाइ छै ने, बड नीक संस्कारी हमर अरे पुतोहु हमर छै। बेटी से बहुते लजाय, सबसे लजाय अहाँ छै। चुपियौ ने। बुझलियै? आ की कहलियै? शंखदास। शंखदास। अच्छा, अहाँ के भेलियै हिनकर? हम हम ससुर छथिन शंख। अरे हमर अच्छा। पुतोह भेलखिन। अच्छा, ई हमर पुतोह साउस भेल। छथिन। आ, कनिया, बाबूजी के की नाम भेल? शंखदास। शंखदास। आ दादा के नाम? फुकन दास। ओ, आर मम्मी के नाम की भेल? मम्मी के मिरचैया भेल। गेदाय गेदाय, केहन करू लगे वाला कहलकै। देख, बड्ड व्यवहार संस्कारी। स्वभाव के बहुत नीक हो। बड्ड नीक छै खाना कनिया। पीना में कथी सब बना लै छियै? हाँ। भात, दालि, तरकारी, सब्जी सब आबै छै, भुजिया, पापड़ सब तरह। गेदाय गेदाय, तब तऽ अब हमे शिव गुरु चर्चा में जेबै, हमर पुतोह रंग बिरंग के खाना बना के रखते, हम अइबे तऽ खैबै। हाँ, हमर माय के सेवा सत्कार बढ़िया से कऽ लेबै ना? सुति कऽ उठबै तऽ हम साउसके प्रणाम करबै, घरवलाके प्रणाम के करबै। माय गे, माय गे। बाप रे कते बाप। नीक हमर लक्ष्मी। हे भगवान, हे भगवान। जय भगवान, जय एहने भगवान। लक्ष्मीनिया बहु हम खोजै एहि छियै। सबमे कोनो दिक्कत नहि भेटत। बाप रे। लड़की तो एकदम हीरा है हीरा। हाँ हीरा। सास के हम बैठा के रखलहुँ, अपने सब काम कर। गे माय गे माय लक्ष्मी आपो तो देखियो से नहीं हम करे देता, हमर माय एकोटा काम नहीं करे दे। चाची, आ तू हमर माय छम तऽ छम अपने छम छम ना कर। रे बौआ अखन तऽ हम अपने से जुआन जुआन हम अपने काम करब, अपना पुतोह के अखनी से खटाम तऽ खियौ। समधिनी संस्कार देने छी हमरा बेटी के, कुट कुट भरल छै बुझलियै संस्कार से। हाँ से तऽ हम देखे रहल छी। सहिए कहै छियै, अहाँ अपन वाला दाँतो देले छियै हुनका ना। यौ केना कहै छियै सुनू तऽ। पढ़ल लिखल के तऽ छियै? पढ़ल हम्म? गाछी तक पढ़ल छी। गाछी तक? गाछी गाछी में कोनो कॉलेज है? नहि, नहि। ट्यूशन पढ़ाबै छलियै टोला पर के अच्छा, एकटा अच्छा। मनसा। आ स्कूल कहियो नहीं गेलै? जाइ छै सरकारी मे। गाछिए में स्कूल। जाइ छै रे। में पास। बौआ गाँव घर में ट्यूशन नहीं होइ छै, ट्यूशन तो गाछे वृक्ष में रौदा बुझियौ- दुआरे पर सुनू बुझियौ, ना, सुनू ना। ट्यूशन नहि कहै छै समधिनी, ट्यूशन कहै छै। सुनू आब ना my, tuition tuition बुझियौ कि रिश्ता बुझियौ फाइनले है कि लड़की पसंद भ गेलै, रिश्ता फाइनल। आ मुंह मीठा करवा सकै छी, लड़की हमरा पसंद भ गेल, बुझियौ कि रिश्ता एकदम पक्का। पक्का छै ये समझली के जल्दी मुंह मीठा कराओ, नहीं मिठाई है घर में तो चीनियो कम से कम थकवा दिया हमरा से। लाबै छलहुँ। ये समझली ये माय, शरबत बना के लागे ना। कहलहुँ कि सुनू ने की कहू ना अहाँके जते बात हम जे कहलियै रहे, अहाँ कहलियै हम एते में नहि सकब, हम एतबी देब। हाँ हाँ देखै छियै बड गरीब छी। की भेल? अरे की भऽ गेलै हमरा बौआ के? की भेल सनिचरी हे, की भेल गे? किछो खाबो नहि केलखिन एखन तक। गैस बनि गेल हेतै ये। काहे तोरा माँ के कहै छै कुछ बना के दऽ दियौ ओकरा। की भऽ गेलौ ये? की भऽ गेलौ गे? गैस बनि गेलौ गे? ये की भऽ गेलै एकरा? की माथा में चक्कर दै छौ, मन घुमैया, पेट में हल्का हल्का दर्द करै छौ। और की होइ छौ? मन चटपट खाइ के चटपटाइए मन। रे माय, की कहै छै? की कहै की भऽ गेलै गे? रो कहै हमरा माथा हाँ में रे चक्कर बौआ। दै है। हमरा बुझा दाल में कुछ काला हो, बुझली? हमरो तऽ सएह लागि रहल। लड़की के पेट में बच्चा हो। के माय गे चल माय। चल चल यहाँ से चल चल। एहन नहि। सुनू ना सुनू ना, हाँ जे चल। ना अहाँ सब सोचै छी ओहन किछु नहि छै। देखियौ सोचब नहीं, जे एकरा पेट में है से उ सामने चलि आयल बात। केतबो जे बात के झांपे ला चाहबै तो बात झांपाए वाला नहीं है। बाप कहियो ने कहियो छप्पर फाड़ के देखा जाए। चल गए चल। हे हे गोर लागै छै हमरा के। जे हमरा बेटा के जे छै रिश्ता हो से पहिले पहिले पता चलि गेलै एकर असली करतूत। हाँ? सुनू ने, एहन किछु अगर छिते छी तऽ की भऽ गेलै? अखन दूगो परिवारे चलै छै ने, जे हुअ वाला छै परिवार सफैया तफैया। ए, चल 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 चल, ई रिश्ता निकल चल। सुनू ने, अहाँके तऽ बुझले यऽ कनिया पढ़ल लिखल भी छी, संस्कारी छी, सब किछु बुझै छी। एहन किछु भइए गेलै तऽ साफ करवा देबै, ओहिमे कोइ दिक्कत ए अहाँके हम नीच जे छै से नीच खानदान के बुझाय पड़ै छै। हमर हैं? एतेक सुंदर बेटा पढ़ल केकर लिखल कहाँ पाप ओकरा पेट में फैल रहल है, न जाने केकरा तर मुंह मारने हो। हाँ? देखे में तो लगे छल एकदम सती सावित्री है, राजा हरिश्चंद्र नहीं तो लगे छल। केना बात करै छी? समधिनी पाएर गोर हम हाय पकड़ै जाओ, छी। प्यार ओहन पकड़ै काज छै। नहि करै छी। बेटी करबी के जतऽ साधन जेकर ततऽ। माय देखे में लगे हो तकर बेटियो होते ओहो। हमरा मायो मुंह मारने होते तऽ बेटियो मुंह मारने। चल चल यहाँ से, अरे चल, बौआ, चल, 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 चल। छोड़ हाथ नहि पकड़े से कुछो कुछो नहीं। अरे समधिनी गोर लागै छी अहाँके, प्यार हे माँ, ओ मारे से चल। से बात ई रिश्ता के यहाँ पर ठुकराबै छी। चल बैक निकल, बैक हाँ जी, हे माय जी। निकल, बैक निकल, बैक निकल। चल चल मेहमान जी करे हैं। बहिन के नहीं समझाबै छी रे, कोन छोरा मर्दावा साथे मुंह काला क के रखै है। चल रे, चल ना। दोसर के बाप अपना साथ पर धलु। चल गाड़ी घुमा, घुमाबे गाड़ी घुमा, चल हमर चल। बेटा एहन एक से एक रिश्ता वाला आबै छै का तकरा सब बियाह नहि एहन कुल मोली सब की बियाह। माता भात धऽ के बैठल छै। कोन जीवन चल चल, पेट्रोल खत्म भऽ गेल। झोंक।